जय मिथिला। जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके एगो दुखद घटना दिखा रहल छी। मिथिलाके धरतीसँ बेलौजा गाँवसँ एकटा हमर सबके चचा छलथि छथि अशोक चचा, और ई सामाजिकतामे पूरे बेलौजामे कोनो वर्ण कोनो जाति कोनो पाति केओ रहथि सबमे ई रहै छथि। 10 उपकारी आदमी छथि। आइ हिनकर माताश्री वृद्ध छलखिन हेँ, एहि दुनिआके छोड़ि कऽ एहि पापके नगरी छोड़ि कऽ स्वर्गके लेल प्रस्थान भऽ गेलखिन। इएह छथि। कते उम्र छलनि हेँ चचा माता रामके? 76 77 करीब। 76 77 साल। किछु होइतो छलनि हेँ? किछु होइ छलनि हेँ? बीमार छलै। देखियौ ई कर्ता बेटा भेलखिन, ई 3 भाई छथिन, लेकिन उपस्थित मिथिलामे जेना अहाँ सब गाँव घरमे देखै छियै कि बेटा होइ छै परदेश, आ परदेश जे जाइ छै तऽ बुढ़बा बुढ़िया सबके छोड़ि दै छै। लेकिन एहि माताके भाग्य छलनि हेँ कि जेठ पुत सेवाके भावनासँ अपन जीवन त्याग कऽ कऽ गाँव नौकरी चाकरी छोड़ि कऽ माताके सेवामे समर्पित छलथि हेँ। देखियौ ई मिथिलाके ई जे लास्टमे दाह संस्कार अहाँके क्या तऽ आगि नहि दिखा सकै छी एहि वजहसँ। देखियौ ई मिथिलाके हिनका अहाँ चिन्हैत हेबनि। देखियौ बुजुर्ग नौजवान भाई जय मिथिला। अमेरिका तक पहुंच भाई साहब जाहो अपन अपन जीविका बढ़ेने छै, बनबै छै, उधार भऽ गेल, अमेरिका तक पहुंच जाय मिथिला में भऽ आब कोनो काज नहि करऽ के, उधार कऽ देलक। देखियौ ई सब से लागल रह सब अपन अपन बैठल। देखियौ ई मिथिलाके छै। और दोसर वीडियो के साथ पुनः फेर किछु नया दिखायब। जय मिथिला।